हमर पुतहु हमरा देखऽ नहि चाहै छै आ नहि बुझै छै ई हमरा साउस छी। लेकिन बेटे नहि तऽ पुतहु कतऽसँ? पुतहु तऽ देखे ओना करबे करै छै हमरा पर गन्ध, लेकिन हमर बेटो एना करैत रहै छै। लोक आशा उम्मीद लऽ कऽ बेटा बेटीके पोसै पालै छै बेटाके, जे एक दिना पुतहु आयत घर कतहुसँ आयब बाध मोनसँ तऽ एक लोटा पानि एकर खाय लए बना कऽ रखत, तूप पर देत। लेकिन सबटा हमरा मनके बात मनेमे रहि गेल, साग सवाद सबटा जरि गेल। एक बेर ने हमर बेटा देखऽ चाहैया, वएह कुमारमे रहे जे जेना कहिए तेना चले। जाहि दिनसँ बियाह केलहुँ आइ 2 गो 4 गो बालो बच्चा भेलै हमरा पुतोहुके, तैयो नहि देखऽ चाहै छै। आइ ओहिठमा जे छै से इहो नहि देखै छै करनी जे हमर भौजाइ हमरा मायके कते नीक करै छै, आ हमरा देखै नहि चाहै छै। भूखसँ तऽ हमरा हालत आइयो खाय लए देत कि नहि देत? कोइ नहि छै अङ्गनामे। कनिया, कनिया ये के छियै? कहलहुँ कि जरना आनि देलहुँ, खाय लए दऽ दिअ, लगैया डार पीठा खरैया। ओहो, यानी कि कहियो खाय नहि छी आ बेकार खैनही रहै छी। एते जरना नहि अनली, ओहि पर से भात सिझतै आ तहीमे तोरा भूख लागि गेलौ। जे भूख लगल, भूख लगल, भूख लगल, टांग पकड़ कऽ हम तोड़ि देबौ, टांग पकड़ कऽ तोड़ि देबौ, बुझली कि नहि? भोछी कहीं के, निराशी कहीं के। नहि कतेक अथी करै छियै, एको रत्ती नहि अहाँ सीखै छियै जे अहाँके भौजाइके कते नीक अहाँके माँके करनी करैया, आ एगो अहाँ कुलक्षणी हमर केहन पुतहु भऽ गेलहुँ जे कखनो नहि देखऽ चाहै छी हमरा। ओह, सासू माँ, आब अहाँ हमरा संस्कार सिखाउ, अहाँ हमरा प्रवचन दिअ, ज्ञान दिअ, और अहाँके ज्ञान पर एकदम से हम चलैत रहबै, चलैत रहबै। जे छी राजा हरिश्चंद्र के बेटी हम नहीं छी, बुझली, जे हमरा तू पाठ पढ़बै छी रामायण गोष्ठी वाला। समझ गेलही ना? समझ गेलही? लबर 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 ज्यादा नहीं चले। कनिया, किया हम अहाँके की बिगाड़लहुँ, की लेलहुँ? एक तऽ धिया पुताके सबके नानी गाँवमे अहाँ रखने छियै, एतऽ केनी ओहि बच्चो सब रहे एक चूरू पानि दै छलै, ताहि खातिर हमरा डास आ नैहरामे रखने छियै, तब केना हमरा करै छियै? हम की करै छी एकर? हमरा खाय लए दऽ दिअ, एक चूरू पानि हमरा पियै लए प्यास। यानी कि 9 महीना पेट में रख कऽ एते दुख दर्द से जन्मा कऽ पोसि पालि कऽ जे भोजी तोरे लए रखने छियौ बाल बच्चा, जे तोरा एक लोटा पानि आनि कऽ देतौ कि तोरा जे टहल कभी से कऽ देतौ? आ अपना सुखे तोरा लए नहि, समझ गेलियै? हमरा बच्चाके नाम लेबही ने, रासि देबो, हमे रासि देबो। हम नहि बुझो साउस छी। चल उठ, उठ। तोरा उन्ना नहि लगतै, उन्ना सीधा होय वाला नहि। कनिया, कनिया, जेना कहबै तेना ही रहब। नहि केना तू कहाँ रहै छी? लेकिन रोज रोज के तोरा जे छौ ना, ई घर में जब तक छैल हारमोनिया नहीं बजै छै ना, ई कीर्तन सुबह शाम नहीं होइ छै ना, तब तक तू सुनै कहाँ छी? अहाँ कहलियै जे बुढ़िया तू हमरा घर नहि टप, अहें नहि हमर बेटो कहलकै। हम एहि दुनू घरमे प्यार नहि रखै छी। कखनो कहियो असार पर कनि बैठ रहै छी, एक रत्ती खाय लए दऽ दिअ, हम फेर चलि जाइ छी ककरो। तोरा जे घर ले रहि रहि कऽ जुआरि छुटै छौ, रहि रहि कऽ जुआरि छुटै छौ, तऽ एक चीज याद रख, हमरा आबै से पहिले कीर्तन भजन घर में चालू है। की करियै? आँय? की करियै एकरा? जब तक कीर्तन भजन रोज रोज नहि होइ छै तब तक एकरा पेट के पानि पचै कहाँ छै? एकरा जारन ले भेजलियै जे गठुल्ला से जारन ला कऽ खींच कऽ। तबे देखियौ छिट्टा में ए भातो नहि बरकतै आ ओतनी भूख लागि गेलै ने। जारन के एकरा भूख तोरा लागि पेट में कछुई भऽ गेल कि कारण भऽ गेल? आँय, तोरा पेटे पहाड़ भऽ गेल, हट घड़ी तोरा भूखे लागे हो। काम करै छी एकोटा नहि, आ भूख भोजन चाही भरि पेट। बौआ, आ एगो रहे समय जे तू नानटा रहे तऽ राति के हम तकिया तर में तोरा हम रोटी जोगा के रखिए, जे कहूँ अधरतिया में हमर बच्चा खाय ला नहीं मांग, तेना तेना के तोरा हम पोसलियो। आई माँ के जे छै से पेट बहुत बाहर भऽ घर में गेलै अपन बौआ। बाल बच्चा के पोसै छै, पालै छै, पढ़बै लिखबै छै, के मतलब की? ई एहसान केलक अहाँ पर। से बुढ़िया मरे तोरा मौत नहीं आबै छौ? केना मरतै? एते हैजा में गेलै, टुटकी में गेलै, कोरोना में मरल, तोर सबके जिंदे छै? जिंदे छै सके? आँय? एकरा दियौ ने चिकन से। मरत। जाहि दिन मरतै तै दिन बौआ। 14 गो नहीं होय हो ना त जहर मोहर खा के मर जो, मूसा के दवाई होते चाहे पॉइजन होते खा ले, ट्रेन नहीं त बस के आगे में जाके चपा कोन पड़। जरूरी छै 5 रुपया 10 रुपया खर्चा करे के, पोखरियो में कूद जा सकै छै। आइ कोन कुकरम हम केलिए जे आइ हम जहर खा के मर जाइए। एगो तू हमरा लिए केहन त कुपात्र कलंकित बेटा छी भऽ ना। गेल। कुकुरों में न छी, हमरा लिए त बुझी मर जेबी, टेंशन हमर खत्म भ जेतै। ना तू कोनो पाप कलही आ नहीं तू कोनो कर्म कलही, ठीक ना? जखनी बाल बच्चा बड़ा होइ छै ना, घर में बेटा पुतोह आबि जाइ छै ना, तखनी ओहि माय बाप के लेल कोई जगह नहीं रहै छै घर में, ठीक ना? ओहिसे भी बूढ़ पुरान तू भऽ गेलही, तू कचरा सामान भऽ गेलही बेटा। से बात नहीं छै। कहावत छै कि गाय अगर बूढ़ भऽ जाइ छै तऽ ओकरा कसाई के हाथे बेच दै बेच छै। दै छै। तेनाहिते आब तू बूढ़ भऽ गेलही, तोरा ई घर में कोनो काम नहीं छौ बाबू। तू ई घर से हमेशा हमेशा के लिए जा सकै छी। है एकर बोरिया बिस्तर बंदोबस्त कर। बौआ, बौआ ई की कहै छै? सब दिन एक समाना नहि रहै छै बाबू। आइ कहियो हमहूँ रहियै एक दिना, आइ पुतहु से साउस बनलियै, हाँ। तेनाहि तोरो कनिया कहियो पुतहु से साउस बनतौ। एना हमरा नहि कर बाबू। तऽ केना करी? तोरा आरती देखैयौ, धूप अगरबत्ती देखैयौ? हैं बाबू, आ जेहा तू खा पी के कम से कम जुट्ठो छोड़बी ने, ओ खा के हम जी ओ लेबै। जुट्ठा हम कुत्ता के दऽ देबै, ताकि हमरा दुआर पर बैठ के ना अगर एक टाइम नहियो खाय ले देबै तऽ चोर उचक आयते तऽ भाव भाव करते, वफादार रहते। हाँ। लेकिन तोरा नहीं दऽ सकै छी। ले पकड़। बाबू, हमरा ले नहीं छै। बाबू ई की कहै छै? ले बोरिया हम बिस्तर ले चली। कतऽ जेबै भीख मांगि? जत्ता मन है तत्ता जो भीख मांग के उधरे खइहा, कोनो मंदिर में चाहे मस्जिद में, लेकिन घर दोबारा लौट के नहीं है। ताकै की छी? निकाल ना जब देख। बाबू, बहुत कठिन से पोसली और मंगला। आइ जे छै से आम के पेड़ लगेलियै जे एक दिन हमरा फल देतै और वृक्ष तर हम असेबै जुड़ेबै। आइ पतझाड़ लऽ रहली रे बाबू। सब रोपै छै वृक्ष, कोनो कोनो वृक्ष सुखो जाइ छै। जो वृक्ष रोपै छै, फल खाइ छै। बाप रे बाप, माथा के बुझियो टेंशन हटल, माथा कनि हल्का भेल। जब तक बुढ़िया छल घर में तब तक टेंशन बनैत रहै छल जे लोक सब कहीं बुढ़िया मरियो जेतै तऽ लोक सब गाँव घर के की कहतै जे मरि गेलै, ई के भेलै, उ भेलै। ए। आ बाहर में कतौ मरि जेतै तऽ लोक सब कहतै कहबै हम की जान गेलै, ई कतौ भेलै उ भुतला गेलै। भेलै। 1-1.5 लाख के तुरते फेरा में कई समाज सब दऽ दिता रहे भोज भात करै छै। उहे ना कहै ओहो छी। बचि गेल। ई दिन राति खाइ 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 मने के पेटे नहि भरै छलै। उहे दूगो रोटी केकरो जन हरबा के देबै आ बर्तन बासन मजै लए राखि अरे देबै। सब काम करे ला रखि लेब, टेंशन कथी ला लै छी? चलू, टेंशन खत्म भेल, नीक निकुत बनबै छी आ खाइ छी। मैया रे, केहन तोहर सन जोग रे, कखनो हँसाबै छै तू, कखनो कनाबै छै। हाय रे किस्मत खेल खेलाबै छै रे समैया रे, केहन तोहर सन जोग रे, रे समैया रे, केहन तोहर सन जोग रे, कखनो हँसाबै छै तू, कखनो कनाबै छै। हाय रे किस्मत खेल खेलाबै छै। आइ घर दुआर सब जेने जाउ तेने कहे ललमुनिया अहाँके जते सम्पत्ति जथा यऽ ओते केकरो नहि छै। आइ घर से बेघर भऽ गेलियै। आइ जे छै घर से बेघर, आइ बलर टुकड़ी नहि दै छै। ये दाइ माय सब, एक टुकड़ी रोटी दिअ, कनि एक चुरू पानि दिअ। ये मलकिनी, ये मलकिनी सब खाओत नहि छलै। घर दही तऽ बाहर दही। जखन हकासल प्यासल के हम खुबै छलियै, आ जहियासँ हमरा बेटाके बियाह भेलै, हमर पुतहु घर एलै, आइ जे छै से भिखारी हमरा बना कऽ रोड पर भेज देलकै। कहै छै हे दाता, ऐसे भगवान हमरा मौगैत भऽ जाय। आब हमर पेट जे छै से बहुत बड़ा अथी पहाड़ भऽ गेलै, जीनाइ मुश्किल भऽ गेलै। ये दाइ माय सब, ये बुच्ची सब, कुछ खाय ला दऽ दिअ, भूख सब चलि नहि होइए। ये दीदी, ये बहिन सब, ये किछु दऽ दिया, चक्कर घुरमी आबैया, किछु नहि खाय लए। बाबू किछु खाय लए दऽ दिअ, कने एक चुरू पानि दऽ। मम्मी पापा नहीं नहीं यौ। हाय रे किस्मत, सही कहै छलै जखन राजा हरिचंद्र के विपत पड़लै तऽ भूजल मछली जल में चलि गेलै। वएह हमरा आइ ओहि गाँवसँ मंगैत मंगैत हम एहि गाँव तक प्रवेश कऽ गेलियै, लेकिन आइ तक नहि कतहु। आइ एते दूर आबि गेलियै, लेकिन एहि गाँव तक एको टुकड़ी नहि रोटी भेटलै, नहि एक चुरू पानि भेटलै। आइ गेलियै ओकरा कल पर केन पानिओ पियै लए, ओहो धुत के छी? के छी? अरे बा, हम किस्मत मारल आ राह में हम भटक रहल छी। रे अहाँ तऽ मंगला के माय छियै। आँय ठीक माय। अरे ओ तऽ हमरा पति लग पति कहै लग गेल जे भीख मंगिया एकटा एलै हन। बुझियौ बुझियौ, ए उठ उठ, केहन काज कऽ रहल छी अहाँ? केहन काज कऽ रहल छी? कोन मंगला, कोन बेटा और कोन पुतोह, की कहि रहल छथिन? जेकरा अछैत बेटा पुतोह रहतै, आँय, घर दुआर रहतै, ओ आदमी भीख मांगतै का घरे घरे जाकऽ? काका, ने हमरा कोई बेटा छै, ने हमरा कोई जे छै पुतोह छै, ने हमरा लेल घर दुआर छै, कोई दुनिया में नहीं छै। जा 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 जा, आइए अहाँ के राजपाट है का, आ अहाँ एहन काज कऽ रहल छी का? लोक सब की कहत जे अठैत बेटा पुतोह है, बेचारी जाय भीख मांगि रहले हन। काका, जहिया घर दुआर हमरा रहे तहिया एहि ललमुनिया के नाम चलै छलै, लेकिन आब नहि। आइ हमर बेटा धक्का मारि कऽ निकालि देलकै, कहलकै जो दुनिया कटि जो, मरि जो, भीख मांगि कऽ खो, लेकिन हमरा नगर हमर गाँव में नहि टप, हमरा घर नहि टप। बुझ, आइ ओहि गाँव सब मंगैत मंगैत भीख एतऽ तक पहुँचली, नहि कोई एक टुकड़ी रोटी, नहि एक चुरू पानि भेटलै। किया? आइए अहाँ के राजपाट आ अहाँ के ठोठिया के घर से बाहर कऽ देलक हन बेटा पुतोह। आइ बार बार कहै छथिन राजपाट, हमर कोन राज छै? या कहथिन कहाँ छै हमरा देखियौ। दर्द बा। सरकार ओनाही तो नहीं तो कहलकै हन कि जब तक जो है बूढ़ वृद्धा जिंदा रहेगा तब तक जमीन जथा के मालिक वही रहेगा, मरने के बाद बेटा पुतोह के हवाले किया जाता है। आँय? काका, अरे यहाँ तक ककरो घर देबै तऽ अहाँके जे पूरा जमीन जथा जे है। काका, सरकार कहै छथिन सही, लेकिन एतऽ तक तऽ देखे लए नहि आबै छथिन जे बूढ़ पुरान के घर में बेटा पुतोह की गति में रखने छै। ई तऽ कोई आदमी के लऽ कऽ नहि देखबै छथिन, घर में नहि आबै छथिन। हमरा बुझाया कि अहाँके बेटा पुतोह के कोई कहे वाला नहीं है, बुझलियै? काका, चल हमरा संगे चलू, हम कहबै। यानी कि हम जाइए घर? नहीं नहीं, हाथ जोड़ै छै, एहन बात नहि करथिन। हमर पुतोह माय डंटा से देखै छथिन पूरा पिट्ठी के हाल देखथिन। बुझियौ तऽ आँय बेचारी के जे पीठी पर मारने है। हमरा पुतोह मारत, बेटा मारत, हम नहि आब ओहि नगर जेबै घुरि कऽ, नहि घुरि हम जेबै। रिक्स लै छी, अहाँ चलू हमरा संगे चलू। रे ओकरा डाँटबै दबारबै जेहन काज तू किया कऽ रहल छी का? जकरा राजपाट ओकरा तू जे मुँह काला दै छी का? मुँह काला खियबै छी? हिनकर बात के यकीन करते हैं? किया नहि करतै, किया नहि करतै? रे हमसब समाज के लोग छियै, समाज से बहिष्कार कर देबै, समाज से बाहर निकालि देबै। मुँह छुटल छै हमरा बेटा के, हमरा पुतोह के। अगर ई मान मर्यादा वाला छथिन, भऽ सकै छै नामी गामी छथिन, अगर हिनके कुछ कुझक बात बोलि देलकनि तऽ कते मरहाइन हेतै, मान मर्यादा सब मिट्टी में मिल जेतै। अहाँ चलू, हम नहि डराइ चुका सबके, चलू आउ आउ। बाप रे बाप, लेकिन मुर्गा भात खाय में मजा आबि गेलै ना। चिकन के बनल रहे ना? हाँ, दुइये प्राणी खेलिए, पेट भर के खेलिए। आ बुढ़िया जे रही तऽ बुझियौ गरगट कऽ खाना के घर घर खेल नहि पहुँचऽ दै छलै। हाँ। जेने से तऽ तेने से कनिते तऽ कलिपते तऽ जेना लगे कि ई जे घर में हरा शंख छै तहिना। हाँ, आ 100 दिन के कन्ना रोटी एक दिन पड़ि जाइ छै, बुझलियै? हँ, भने तें दुआरे भने भगा देलियै, पठा देलियै, पर रहतै उधर भीख दुख मांगे तऽ मरि जेतौ ओनहिये। गाँव समाज के लोक कहतै ने तऽ कहबै चलि गेलै कतौ, भुतला गेलै, बौरा गेलै। कहबै तीर्थ करै लए, मास करै लए गेलै। हाँ। हाँ। सही बात कहली। तब की कहब, मास करै लए गेलै, आब 1 महीना बादे ने अयतै। कहली कि साँझ में जे छै ने रेहू मछली जिंदा वाला जे है मुँह एना ने जे बबैत रहै है हाँ, हाँ। से मछली हम ला देब। ठीक छै ने। हाँ जे खाय के मन। हाँ हाँ, तू रहु मछली खाही आ मैं एतऽ भीख मांग रहलहुँ हँ। आँय, सुखल रोटी बेचारी के बाटी में कोई नहीं देलकै। अरे जकरा छै तऽ बेटा पुतहु रहतै ओ बेचारी भीख मांगतै? आँय, जकरे राज पाट है तकरे तू जे ठोकर मारै छी। ई भगा देलियै ना कका, फेर कल मुँहे बुढ़िया चलि एलै कन। आब की करबै यौ, आब तऽ एगो के लऽ कऽ अयलै हन। जा जा, मैं चलि एलै। एकरा तऽ तीर्थ यात्रा भेजने रहियै कन। हाँ, कहलियै हाँ। काशी चलि जाओ, मथुरा चलि जाओ, वृंदावन चलि जाओ, आ नहि तऽ हरिद्वार चलि जाओ। ताहि दुआरे बेचारी भीख मांगै छलै गाँव में। जा जा, भीख किया मांगे बौआ, लगली? माय, भीख एना जे मांगे के छै धन ने अहाँके सही बता कहै दिअ। छै, बेटी नहि तऽ पुतोहु कतऽसँ गिरगिटी नहि तऽ किया रंग बदलि गेलै बाबू? आब बुझियौ। सही सही बता। आइए अहाँ के जे है घर दुआर हमरे घर घरारी अहाँके। आँय, आइ अहाँ के बेला जे छोटी पकड़ि कऽ ई तऽ बहुत ने बड़ा नाइंसाफी भेलै। हम काका एतबी तऽ की कहलियै। करियै, की करियै? माल जाल जे बूढ़ भऽ जाइ छै तऽ कसाई हाथे बेच दै छै ने। हाँ। तऽ हेतै बूढ़ भऽ गेलै, कोनो काज के नहि है, ने नीपे जोकर है ने ठीक पोते जोकर है है। तोरा बूढ़ आदमी नहीं समझे हो ना तऽ ई जमीन हमरे नाम से लिख देतै तऽ मंदिर में दऽ देतै। जा, ए जा, ई बेचारी कोन के बात? हमही देख रेख करबै। ई कोन बात भेलै? ई कोन बात भेलै? हाँ, हम समाज के लोग छियै ने। यौ, सब जमीन लिखै छै लिखै लए, आ कहीं बुढ़िया लिख देलकै तऽ अपना आरके केना रहबै? उहे तऽ रोड पर चलि एबै दुनू गोटा। एकरा भीख मांगे के बदला अपना दुनू गोटा भीख मांगे लगबै। सही बात। की विचार है यहाँ के? कहलियन कि जमीन मंदिर के नाम से देबै? हाँ, लिख देबै। चल। हाँ। ई पूरा घरारी सब लिख देबै। आ यहाँ खेत मंदिरे में रहब, ओतय पर जे पोछा लगेबै, भगवान के भक्ति करब, बस जिंदगी अहाँ को हम कटि जायत। चल। जा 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 माय, जा। की की बाजि रहल छथिन? देखते जेकरा बेटा पुतोह रहतै आ से मंदिर के मंदिर में कथी ला दान करबी? हाँ? हाँ, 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 कोई हाँ। तोरा चीज के कमी कर केलियो हन जे? आँय? कोई बात नहीं माय। बौआ, तुरंत जे छै से आबि गेलही रास्ता पर। नहि माय। देखियौ। देखियौ, कहै छै माता अथी पुत कपूत भऽ जाइ छै लेकिन माता कुमाता नहि होइ छै। माता माय के गंगा नाम किया पड़लै? कियाकि ईंट बाल जते भी गलती सलती बाल बच्चा करै छै सब घटैस कऽ पी जाइ छै। अहाँ तऽ खामो खाम बेटा पर नाराज भऽ गेलियै माय। आँय, कोन जरूरी छै मोट मंदिर के जमीन दै के? कुछ दिन अहाँ पहिले जे छै से कतऽ रहियै? ई वचन जे छै, प्रवचन नहि सुनै छलियै आ दै छलियै हमरा? माय। रे, ई सब जे है कि कि नहीं चाल बदल रहल है। काका, चाल बदलै है। जाने अनजाने में केकरो भी गलती भऽ जाइ सही छै। बात, सही। हमर सबके रास्ता भटकि गेल रहे। बौआ। बात ई है कि एकरा चक्कर में, एकरा चक्कर में, एकरा चक्कर में बुझो अपना माय कते गंजन के एकरे चक्कर में इहे हमरा सिखा पढ़ा एगो देलक। नहीं तो सरकार कहने छै, ओकर कानून निकलल है कि जब तक जो है माता पिता जीवित रहेगा तब तक संपत्ति का मालिक वही है, मरने के बाद बेटा पुतोह के हाथ में जाता है। तो अखन पूरा संपत्ति एकरा नाम से है, ओ कतौ लिख देतै तो एकर बस चलतै, तोहर बस नहीं चलतौ। हाँ। सुनू ना, जते मारे के ये मारू हमरा, जते गारि दे के ये गारि दियो, लेकिन पैर पकड़ के कहुना कऽ माय के मना लियो, नहीं तो लिख देलक केकरो आ बुढ़िया चाहे केकरो अथी कऽ देत तऽ अपना दुनू के भटकैत भटकैत कतौ रहे के स्थान। चलथिन, चलथिन काका, हम बहुत चलू लिख दियौ। माय, जेहन हम सब कैली गलती ओहन हम भऽ सब गेलै कैली। हमरा से। माफ कऽ दिअ माय। अहाँ नहि माफ करबै तऽ के करतै माय हमरा सबके? कहै छै केतनो अथी करै छै तऽ माँ बाप जे छै से बाल बच्चाके बचपनसँ लऽ कऽ आओर उमर तक जे माफ करिते रहै छै, लेकिन माय बापके लेल जे छै से बहुत बाल बच्चाके भारी बढ़ि जाइ छै बच्चा। लेकिन तू एते जब गलती अथी करै छी तऽ हम माफ कऽ देलियौ, लेकिन एना नहि करैके चाही। आ तू जेना हमरा केलही, तोरे चलते जे छै से सिखतै पूरा गाँवके समाज जे छै से गन्दगी हेतै। देखले जे फल्लाँ देखले सिखले सीखै है। जे ओ फल्लाँ जे ललमुनिया के घरसँ निकालि देलकै ओकर बेटा, तऽ हमहूँ जे छै से कहै छियै तोरा देखने कते घर बर्बाद हेतै। लेकिन जे गलती केले बाबू, आइ दिस नहि बौआ करिहे। माता पिता के चरण में चारो धाम होइ है का। जते ओकरा सेवा करबी, जते पूजबी, तते नेबा पेबे, बुझली रे? कतौ तीरथ जेबे कहे रहे कि मैं अब खुश नहीं रहो, तीरथ धाम तोरा जे सफल नहीं हुए वाला हो, पूजा पाठ सफल नहीं हुए वाला हो। ताहि दुआरे हर हाल में माय बाप के सेवा करबाक चाही। काका, आइ के बाद ना शिकायत के मौका नहीं मिलता हमरा। तऽ लऽ दऽ कऽ एके गो साउस छै। सही बात। हम आब कोनो चीज के दिक्कत नहीं होय देबै। जाथिन, आब जे गलती करते ने कुछो आबे ना हमरा अत्याचार करते नहीं तऽ हम करबो, वएह चल। काम करबै। चल तोरा हम सीधा सेवा करब। खबर करब हमरा। सेवा करब। सीधा खबर। बुझियौ दर्शक बंधु, आय कहावत में नहीं है कि सात बेटा राम के एको गो नहीं काम के। आय से देखियौ बेचारी के राजपाट, बेटा पुतहु अखरे आ तकर छोटिया घर से बाहर निकलि गेल रे। अखनो अपना समाज में एहन देखे के भेटैया हर घर में, बुझलियै? लेकिन एहन एना नहीं करबाक चाही। ओ माता पिता बेचारी दुखड़ा रजमा कऽ कऽ बोनि बूता कऽ कऽ बेटाके पाललकै पोसलकै, एते ओ केलकै। आ जब बेचारी बूढ़ पुरान भऽ जाइ, ठौस जाइ है, शरीर ओकर गिर जाइ है, तऽ बेटा पुतहु ठेल दै है। आइ एना करबाक चाही? नहि करबाक चाही। का माता पिताके सेवा करू अपनेसँ, तखने अहाँके नेबा पायब।